बाप रे बाप, देखियौ अहाँ ला कथी लऽ के एली। अहाँके पेट में धिया पुता है ना, तऽ अहाँके मन चटपट्टी खाय के मन करे है, चहटगर चीज खाय के मन करे है। तऽ देखियौ चटगर लिया रोटी खाओ। भात खाय के मोने नहि करैत रहै छै एको जरी। बाजार से हैत ना तऽ हम इमली लेने आब अहाँके की। हँ, इमली और खटाइ और उ सब। हाँ हाँ। सुनू ने, हमरा ने गुपचुप खाय के मन करै छै। अच्छा ठीक है, जेबै ने बाजार तऽ गुपचुप लेने आब, खाओ बैठलो खाओ। हाँ हाँ, बैठलो नहि जाइ छै। खाली नीके चुके जे है ना धिया पुता भऽ जाय, पप्पा पप्पा हमरा कहे, बस हम इहे चाहै छी। गे दाइ, गे दाइ, आइ तक तऽ हमर दाबा हमरा आइ एकटा जे छै बिस्कुटो नहि ला कऽ देलखिन, आ एकरा देख आइ कुरकुरे खिएतै, देख बिस्कुट खिएतै, फ्रूटी खिबै छै, फल फूल ओहि दिनसँ ला ला कऽ खिबै छै, मिठाइ खिबै छै, लेकिन हमरा तऽ देखल नहि जाइए ई सौतीनके जे छै सब खिया रहल छै। लेकिन खैर केनाहु कऽ हम बर्दाश्त करै छी, अपन जे छै से मनके बात मनमे मारि कऽ रहै छी, केनाहु कऽ बच्चा भऽ जाय आ तब एहि मौगके जे छै से नहि ओकर भगा देबै, आ नहि भागा लगतै तऽ पैसाके लोभ दऽ कऽ एहि मौगके भगा देबै, बच्चा हम लऽ लेबै, किएक तऽ हमरा वंश आगे बढ़बै छै। हमरा सएहके जोगे सौतीन खा ले, जे दिन खाइ छै से दिन। कते नीक खियाबै छै, कते मानै छियै अहाँ हमरा। आबि गेलियै? हँ, आबि गेलियै। उठू उठू। दीदी कहली की अल्ट्रासाउंड कराबे लऽ गेल छलियै। हाँ, तऽ की तऽ कहलक? कहलकै इहे महीना है कन, बुझलियै? अच्छा। हाँ, इहे महीना कहलकै हन, एक सप्ताह पहिले या एक सप्ताह बाद में हेतै धिया पुता। अच्छा कहलकै। हँ, चलू बहुत बढ़िआँ छै, केनाहु कऽ भऽ जाय। जय भगवान, एके सप्ताह तऽ एक सप्ताह आओर हमरा कष्ट काटैके छै, तब तऽ धोछियाके अपना सियासँ जे छै से अलग करबे करबै। सुनू ने जानू। हाँ। कान लगा के सुनू ने, कुछो कहैया। कथी कहै है? हाँ, सुनू ने। पापा पापा कहै है। पेट में एकदम से एन्ना से एन्ना भागे छै, ई हेतै तऽ कन्ना कहलक से की कन्ना जे भागतै। खाना बना कऽ राखि कऽ गेल रहियै, खाना आर खेलियै? हाँ, खिया देलकै कनिया, दुनू गोटा साथे खा लेलियै एगो थारी में। ओ खा लेलियै? हाँ। अहाँ खेलियै? लिअ, माल जाल के पानि पिया देलियै। हाँ बाबू। की बात छै? हाँ, नहि कुछो बाबूजी। जाओ अंदर जाओ, अहाँ आराम करू। रे बुझलियै? डॉक्टर से देखेलही? सब कुछ करा देलियै, जाओ अंदर में। की कहलको डॉक्टर? डॉक्टर कहलकनि हन हाँ। जे बस भऽ गेलै, आब 8 दिन मे भऽ एक जेतै सप्ताह बस। पहिले या एक हाँ। सप्ताह बाद हेतै, लेकिन इहे महीना में हेतै। लेकिन बाबूजी, हाँ। हिनका तऽ उम्मीद नहि रहनि जे कोई पोता पोती जे छै से हिनका घर में हेतै। हाँ, ई उम्मीद लेकिन तऽ आब तऽ एकदम नहि छल भरोसा हमरा। भेलनि जे आब एकदम, दादा, एकदम, हाँ, हाँ। आब दादा बनथिन और पोता पोती के खेलेथिन जे एगो बात भगवान दे। कहिया बाबू की? लेकिन केहनो है तऽ ई लक्ष्मीनिया है। एकटा औरत होइ है जे अपना पति के दोसर बियाह नहीं कराबे है, लेकिन देख ई अपना करेजा पर पत्थर रख के हमरा दोसर बियाह केलकै, देखा ई वंशो बढ़े वाला है। ए बौआ, हाँ। ताहि बात से तऽ हम हमरा कहलहुँ बेसी ने खुशी बाबूजी, अछि। तऽ ई कहै छलखिन हाँ। जे नहि अहाँ करबै छी, एना भइए नहि सकै छै। देखियौ ऊपर वाला तकलकै तऽ भेलै ने हमरा एकर सौतीन के। मतलब हमरा लगैया हाँ। जे तोरे में खराबी छल। आब जे होय जे होय, अगर नहि, हमरा नहि, में खराबी एकरा रहै- से बच्चा रहलै ओहि मौगी के पुतोह के, तऽ एकर मतलब छै जे तोरा में ठीक छौ। हाँ हाँ हाँ। तऽ बाबूजी अगर खराबी छलै तऽ तें ने हम अपना जे छै से अहाँके दोसर बियाह करलियै। बे की भेलै? दर्द होइ छै कमर में पर। दे हो बाबू, दर्द होय है हो। आँय? डॉक्टर के बजे ने दर्द हो। दर्द शुरू भऽ गेलै? हाँ हाँ। बाप रे बाप। माय के माय, दर्द शुरू भऽ गेलै। रे बौआ, चटल चटल। हम ककरो बजे नहि आबै छियौ। के बजे डॉक्टर के बजे ने आबना। रुकथिन चाय ने, कम्पाउंडर के बजे केकरो ने। की जे छै से बजा कऽ लेथिन। जल्दी जल्दी करू। रुकथिन ने, पहिले पहिले धलमा दलमा करऽ लगे जाइ छी। जल्दी निकालो तकिया, निकालो तकिया, निकालो। दैया के दैया। अब मरि जेबै दीदी। नहि नहि नहि। नहीं आओ, नहीं आओ ना। अरे बाप रे बाप रे बाप रे, आह, आह, पकड़ि कऽ लऽ। अरे बा। कन्या, बर्दाश्त कर, बर्दाश्त कर। ले तो देखो, आराम से आराम से। हम दादा बनबै, हम तऽ दादा आओ बनबै। डॉक्टर के बजे ना। अच्छा, बजे ना, बजे जे जेना तऽ जल्दी बजे ना। आ बैठू ने, हमरा लए बड़। अरे हम तऽ बैसले छियै कन। भऽ रहल यऽ? कल देखियौ ना। सौतीन, बाप रे। बहुते पेट दुखाइया। ओ डाँर तार पेरू तेरू फाड़ना जाइया। बस केना हम ये यहाँ तऽ औरत छियै, बुझै छियै ने दर्द, देखियौ ने केना की हेतै। नहि तऽ यौ, बुढ़बो गेलै डॉक्टर के बजाबै ला तऽ बुझा ओनिये सटि रहलै, की हमरो भेलै तऽ नहि नहि भेलै। बाल बच्चा भेलै ने बुझबै, ये लेकिन बर्दाश्त हमरा करबै। भौजाइ के भेलै रहै तऽ एनाही आइ उ करै तऽ भलै रहै, देखियौ, देखियौ। लेकिन बाबूजी जे आइयौ गेलखिन आइयौ डॉक्टर डॉक्टर के साहब। बर्दाश्त केने रहू, बर्दाश्त केने रहू। आबि गेलखिन डॉक्टर साहब, देखियौ तऽ हमरा सौतीन के पेट में बच्चा छै। क्या हो रहा है? दर्द हो रहा है? हाँ, हाँ, इएह हाँ, देखियौ महीना ने। छै। देखियौ तऽ होय वाला है कि ओनाहिते दर्द होय है? एने आइयो, एने आइयो। डॉक्टर साहब, आला लगा के देखियौ दर्द हो ने। रहा है? डॉक्टर साहब, एने आउ, एने आबि कऽ देखियौ। गे मैं आउ, एतऽ देखियौ। आब हम मरि जेबै बाप रे। एतऽ देखियौ, देखियौ, देखियौ। आल्हा लगबियौ डॉक्टर साहब, कनि देखियौ। देखियौ तऽ। ए दर्द कहाँ हो रहा है जी? दर्द एहिठमा होइ छै, पेट में छै बच्चा तऽ पेटे में ने हेतै यौ डॉक्टर अल्ट्रासाउंड साहब। करेने रहियै तऽ कहने रहै कि इहे महीना में हेतै, बुझलियै? तखनी से दर्द भऽ रहल। बाप रे दीदी, हम मरि जेबै आब। नहि सौतीन, अरे नहि अहाँ बर्दाश्त मरबै। करू। लेकिन देखियौ बढ़िआँ से जल्दी कनि नीके नीके जे छै से हमरा सौतीन के बच्चा भऽ जाय। कनि देखियौ। चलिए लाइए बैग लाइए। की भेलै डॉक्टर साहब? बैग लाइए, पानी चढ़ाना पड़ेगा। पानी चढ़ेबै तब बच्चा होतै? हाँ, हाँ। जल्दी चढ़ा दियौ, जल्दी चढ़ा दियौ, देर लेकिन नहि केना करियौ। छै? केनाहितो नीके सुखे भऽ जाय, बस हम इहे चाहै छियै। डॉक्टर साहब। हाँ हाँ। बच्चा के नीक जकाँ भऽ जाय, किछु होइ नहि बच्चा के। दीदी हम मरि जेबै। नहि मरबै सौतीन, नहि मरबै, नहि मरबै। कहलहुँ कि डॉक्टर साहब। लाइए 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 हाथ लाइए। हाँ, हाथ में जल्दी। होय वाला संभावना syringe छै दियौ। कि अखन टाइम छै? अरे पानी चढ़ेतै आ भऽ जेतै। नहि डॉक्टर साहेब? बस बस बस। हाँ, जल्दी कर, बर्दाश्त जल्दी करू, बर्दाश्त करू। बर्दाश्त नहि छै। बर्दाश्त करू सौतीन, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। अरे दम धरू ना। ई सौतीन है तुम्हारा? हाँ, हमर सौतीन छियै। की कहूँ डॉक्टर साहब, बेटा बड़ के जटिल। दोसर बियाह। हाँ, हमर लिए। कहानी बड़ जटिल हाँ, बस छै। बस। की कहूँ, कहियो अहाँके क्लिनिक पर आयब ने तऽ हम सब बाबू बात एकरा पकड़ा। बतायब। पकड़िए बाबू पकड़िए। एकरा हाथ में पकड़ा, पकड़ा। हाँ, धेने रहा हाथ में, बुझला? जब तक हिलते डोलते तब तक तू धेने रहा। हाँ, पकड़ने रहियो बस। एंटीबायोटिक दे रहे हैं। हाँ हाँ, तेहन दवाई दियो जो कुछ तम बच्चा भऽ जाए। बस बस बस, चलिए। सुइया पानिए में का दऽ देलियै? बस हाँ, सुइया दे दिए हैं कोन अब। सिस्टम बड़ नीक भेलै डॉक्टर साहब। हाँ हाँ। आब की करऽ पड़तै? बस बस, आप तुरंत होने वाला है बच्चा। जल्दी करो, कपड़ा जल्दी। चलिए। कपड़ा सबके देखियौ। व्यवस्था। कपड़ा हाँ, के व्यवस्था। कपड़ा लगाइए, कपड़ा लगाइए, कपड़ा लगाइए। लाउ, एने आउ, एने आउ डॉक्टर साहब, एने आउ। अरे बाप रे। ई राखू कन्हा पर। नहीं जी, नहीं। जल्दी लिअ। डॉक्टर साहब यौ। लिया लिया, जल्दी दांत पर दांत पीस। चलिए अरे चलिए। बाप रे, बाप रे। पकड़िए पकड़, अच्छा हाँ। हाँ, पकड़ने छियै यौ डॉक्टर साहब। बाबू एकरा धेने रह। आँय? एकरा धेने रह। नहीं सार, हमरा किया कहै छै? एकरा सब पकड़ रह ना बाबू। पकड़िए पकड़िए। एकरा हमको पकड़ ना, पकड़िए, एकरा पकड़। पकड़िए। ए, पकड़िए। एकरा पकड़ तू। ऊपर से हट। के दाइ के दाइ। पकड़िए पकड़िए पकड़िए। कितना अथी कर रहा है ए? इतना बदमाशी क्या करती हो जी? आगे में, आगे में, आगे में, आगे। पकड़ ले तू। डॉक्टर साहब, नीक से खिंचबै, बच्चा पर जरब नहि पड़ै। चलो, जोर लगाओ, जोर लगाओ। बाप रे। की भेल डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, गिर किया गेलियै? छोड़वा जो लात मारा है। हाँ, लात मारला? बहुत जोर से लात मारा है। यौ डॉक्टर भऽ गेलै, साहब। भऽ गेलै, बच्चा भऽ गेलै। अरे किसका हुआ है? किसका बच्चा है जी? मेरा बच्चा है, मेरा बच्चा है। अरे, हटावा पर्दा, हटावा ना। जैसे तुम हो लग रहा है, वैसे ही बच्चा भी तुम्हारा है। अरे चोट भी लग डॉक्टर गया। साहब, चोटो लागल? बहुत। बच्चा के मुंह देख दिया ने। देखिए छै कते सुंदर है कने। के गोर हवा लागि बाक जेतै, हवा छै लागि जेतै। सनक छै। सारे एखने से लथार मारै छै, आगा की करतै? चलिए चलिए चलिए। आब हवा लगे, कुछो चलिए, लागे, फीस आब निकालिए, सौतीन फीस मरियो निकालिए। जाऊ ने, लेकिन हमरा कोनो गम नहि छै। जाहिके लेल हमरा जे छै इंतजार रहै, ओ हमरा जाउ मिल ना गेलै। बाबू, दर तब नीचे लेकिन हटा कुछो दियै। भऽ जाए। हाँ हाँ, अब हटाइए। आगे में आगे। एकरा हटा दियौ, हाथ में खोलि दियौ ने तऽ हाथ खोलि दियौ। डॉक्टर साहब, खोलियौ ने ओहिठाम से। हाँ, खोलि दियौ। आब बुझियौ आब बाबू, आब तू दादा बनि गेल हा, हम बाप बनि गेलियै। आब हमरा कोई नहि कहतै कि कनि मुँह निमन से देखा देने रहो। कोई नहि कहतै बाजी ने, कोई नहि कहतै जे निपुत्र है की आ बच्चा भऽ गेलै। हमरा लाउ नहि यौ। लिअ लिअ लिअ। बाबू गे बाबू। चलिए चलिए, रखिए। ए उसको फेंक दीजिएगा। जा बाबू से फीस लऽ ले। चलिए, चप्पल में लाइए। उठू उठू, देखियौ बच्चा भेल अहाँके। अब रिलैक्स महसूस हो रहा है? हाँ। दियौ ना, दियौ ना बच्चा के दियौ, दूध पियतै। तो हमको बोलना, हम जा रहे हैं। ठीक है, जा बच्चा के दियौ, दूध पियतै। चल डॉक्टर साहब, दै छी फीस। हैया ले। देखियौ ने, अहें जकाँ मुँह यऽ, हाँ। अहें जकाँ नाक यऽ। चलू, आब निके लाल भऽ गेलै छठियार, आब धूमधाम से मनेबै की? हाँ धूमधाम से मनेबै। लास्टे बेर जे छै तू आरामसँ दऽ दूध देलियै, पिया ले, 500 लेकिन आब तोरा मौका कहाँ मिलतौ दूध पीबे के बच्चा के। देखी आब हमर ललमुनिया के कमाल। रे बौआ, हाँ। 500 रुपया दऽ देलियै। अच्छा, ठीक है, आ, भऽ 1000 ठीक है। मंगै छलखिन, नहि कहलियै। ठीक केलहा, दऽ दे। ला, आ सुना, अरे छठिहार के दीदी। तैयार दियौ ने कनि दूध पियाबै छै नीकसँ, कनि चुम्मा चाटी लेबै। उठ ने। कहलियै कि नैहरा कतऽ भेलो? आँय? की भेलै से? आँय, कहलियौ जतऽ से अइहन ततऽ चलि जाइत रह चुपचाप। के जो। बारेमे? अरे बा, जा जा। हाँ, ई की करै छै यहाँ? सही कहि रहल छै। जाहि बातके, जाहि चीजके हमरा इंतजार रहै, ओ चीज हमरा भेट गेलै। आब हमरा जे छै से सौतीनके रहैके कोइ अधिकार नहि छै। एहि से पर राज हम अकेला करबै। दू सौतीनके रहैके कोइ जरूरत नहि छै। ओनाहो कहै छै, एक जंगल में दूगो शेर के गुजारा नहीं होइ छै। हम आइ जे छै से 9 महीना से कते हे, हे, घोटि घोटि कऽ हम हे, पीलहुँ। ई बात कथी बजै छी अहाँ? बाबूजी। किया बजै छी अहाँ? बाबूजी, हमरा बीच में ई नहीं आथिन। किया नहि एबा? जतबी कहै छियनि ओतबी बात समझ। नहीं, नहीं, किछु नहि बाथिन बाबूजी। हेक, गे, तू चुपचाप गेलही कि नहि गेलही? नहि, हम नहि जेबै एतऽसँ आब। नहि हमर जेबही? मरना जीना यही घरमे। ठीक छै, तोरा हम जतेक कहै छियौ, तू जतेक पैसा लेमे ले, लेकिन तू अपना घर जो, आराम से एकरा दवाई उवाई कर लीहें, आराम से जिंदगी बितैहें। ले। ई पैसा हम पचास ए, ए, हजार छौ जो ए 50,000। कन्या, ए कन्या, सुन, तू पाइ पर माय के ममता खरीदे ला चाहै छह? आँय, आइ तोहर नियत बदल के लागल हन। बाबूजी, जतेक सुना, छै, चुप रहथिन। हमर बात कुछ नहि हम सुनबै हिनकर बात। किया नहि किछु सुनबा? नहि हम सुनि सकै छियै। किया नहि सुनबा? दीदी, चुपचाप गेली कि नहि अहाँके गेली? एगो बड़ बहिन जकाँ मानली, ई पैसा पर हम नहि बिकै वाली छियै। हमर तोरा कहै बच्चा के दियौ, हम बच्चा के बिना नहि रहि सकै छियै। हम जेबै तऽ तू एतऽ सँ चुपचाप चलि बच्चा के लए कऽ तोरा जेबै। रहै के कोई अधिकार नहीं छौ। ई से हमर, ई घर हमर, आ ई बच्चा हमर, हमरा से नहीं के तऽ तोरा जन्मल छै। मर्जी से हम बियाह केने छलियौ ने? आँय? तोरा हे। मर्जी से हम बियाह केलियौ ने? हाँ, तऽ हमरा मर्जी से अहाँ बियाह के लिए ठीक छै, लेकिन जा कऽ हमरा बाल बच्चा नहि होइ छलै, तैं कऽ हम जे छै से अहाँके विवाह करैलहुँ जे एकरा कोइ से एगो बाल बच्चा हेतै, हमर सैयाके वंश आगे बढ़तै। आब हमरा सैयाके वंश आगे बढ़लै, हम बच्चाके पोसि पालि लेबै, सब चीज कऽ लेबै, लेकिन एहि सौतीनके रहैके कोइ अधिकार नहि छै। नहि दीदी, हमर बच्चा के दए जतबे दियौ। कहै छौ, अहाँ हम दऽ नहि सकै छियौ सैयाके तोरा। लए कऽ रहू, लेकिन हम बच्चा के नहि छोड़ि सकै तू छियै। पैसा ले। हमरा पैसा पैसा नहि ले। चाही। हे, हम दिमाग कतऽ से मांगि हट, कऽ खेबै? दिमाग सठिया गेलो तोहार। जतबे कहै छन पैसा दिमाग ले। सठिया गेलो हा। बाबू, देखा देखा ई मौगी के। रे, हम तऽ बियाह करऽ के पक्षे में नहि छलियै। पहिले आँय? एकटा बियाह करा देलका, बियाह करा के देखा ड्रामा करे ही। कुछ भी जेतै, हम बच्चा के दऽ नहि सकै छियै। एहि बच्चा ले तऽ हमरा जे करऽ पड़े, लेकिन हम दऽ नहि सकै। चुपचाप पढ़े, बच्चा के हम दऽ नहि सकै छियौ। अहाँके हम टांग पैर पकड़ै छी, हमर बच्चा के दए दियौ। कहू तऽ अहाँके हम घर छोड़ि देबै और हम रोड पर भीख मांगि कऽ खेबै, लेकिन हम बच्चा के नहि छोड़ छोड़बै। छोड़, तू पैसा ले। जते और पैसा चाही तऽ और हम देबो। अगर 2-4 लाख रुपया चाही तऽ 2-4 लाख रुपया हम देबो। हाँ, 2-4 लाख की 10 करोड़ दऽ दे, लेकिन माय के ममता के नहीं खरीद सकबा। हमर बच्चा बुझलक ना? यौ, अहाँ किया चुपचाप छी? हम किया ने चुपचाप रहू? तू अपना कोई से बच्चा जन्मेबी तब ने तोरा पता चलतो कि बच्चा के की अथी अहमियत होइए। हाँ? एक जन्म केला तखन तऽ बाँझ भेला, बच्चा के मर्म के नहीं बुझै छै। हाँ, बाप रे बाप, हे, एहि जन्म में कम से कम सुधार रहलै, अगला जन्म में जे छै ने नीक नीक जकाँ औरत में जन्म लेबा। हमर बच्चा दए दियौ दीदी, हम चलि जाइ छियै घर छोड़ि कऽ। कहू तऽ, एकटा माय के बच्चा से दूर कऽ रहल छै। अहाँ इएह चाहै छियै तऽ हम बच्चा के लऽ कऽ जाइ छियै। अहाँ कतऽ जेबै? कतौ नहि जाइके, घर में रहू। नहि, हम जाइ छियै बाबूजी। तू कतऽ जेबा? कतऽ जेबा? हम जाइ छियै घर छोड़ि सबके कऽ। राजी से तोरा बियाह कऽ के एहि घर में जे छै से हमर बेटा आनल कह, ई नहि छै जे कतौ से भगा कऽ आनल कह। मना केने छलियै ने तोरा कि तू जे कऽ रहल छह से बड गलत काज कऽ रहल छ कनिया, लेकिन तोरा तऽ मोनमे छला खोट। एते दिन हमरा बतेला कि बाबूजी, हम जे बियाह कऽ के जे है से दोसर बियाह घरवला के करा रहल छियै तऽ बच्चा जनमतै ओकरा भगा देबै, बच्चा के राखि लेबै। बाप रे बाप। सहिए कहै छै जे बड़ बुजुर्ग जे कहै अंदर चल। ओहि बात के अमल करबाक चाही। हम जाइ छी लेकिन दीदी। हिनकर बात काटि कऽ हम बहुत कतऽ बड़ा जेबै गलती तू? चलू, हम बियाह के नीचे कोनो भगा के नहीं लायल छी, अंदर चलू। अहाँके जिंदगी से हम दूर जाइ छी, हम अपन बच्चा के लए कऽ हम कतौ रोड पर भीख अरे मांगि कनिया, जते अधिकार एकर छै तै सब बेसी अधिकार तोहर छ। अहाँके हम कोनो चीज के कमी केली आँय? अहाँके एहिमे थोड़ी कोई गलती है जब दीदी के दुख लागे छै हमरा बाप खातिर। रे बाप दुख लगती के तऽ बियाह करेबे नहि करती के अपना मर्जी से ने बियाह कलकै अपना खुशी से ने बियाह हम करलकै चाहे रहियै हमर दीदी छियै हमर बच्चा नहि ओकर बच्चा छै हमर कुछो नहि छै हम जन्मा के ओकरे गोदी में के देबै वएह राखतै ठीक छै देखक सोच बहिन देखक एकर अहाँके सोच कोई गलती नहीं है गलती तऽ पूरा हमरा छै हमर सोच जे छै से बहुत गंदा रहै आओर हम सोचलियै जे हम अपना सएके बियाह करा दै छी आओर ओहिसँ जे छै से बाल बच्चा हेतै तऽ आगे वंश बनतै आओर पैसा जे जे पैसाके लोभ दऽ कऽ ओकरा हम भगा देबै लेकिन एना नहि भेलै एगो औरत एना नहि भेलै बहुत बड़ा हम गलती केलियै बहुत बड़ा हम जे छै से आब एहि बातके अफसोस करि रहल छी अगर एना हेतै तऽ पैसासँ तऽ बहुत माँके जे छै से बच्चा नहि होइ छै बहुत पैसासँ खरीद लेतै लेकिन जस करनी तस भरनी जेहने करम हम करबै ओहने हम ओकर फल हमरा मिल रहल छै लियो आइ के बाद अहे के बच्चा यऽ अहे राखू जाओ जाओ घरमे लऽ जाओ बच्चाके देखक एकर सोच कते बड़का सोच छै तोरा सौतीन नहि बुझल का तोरा बड़ बहिन बुझल का एखनो अपना आपके सुधरि जा आ आइ के बाद कहियो ओकरा सौतीन नहि बुझियक बुझियक जे छोट बहिन हमर अछि बाबू आ मिलजुल कऽ रह आब की सौतीन समझबै आब तऽ हमर जिंदगी भरके लेल सौतीन घरमे रहि गेलै आब सौतीन रहै या बहन रहै या जीवन के आधार रहे जे रहे से तऽ आब वएह रहलै अरे तोरा तऽ खुशी हेबाक चाही जे एहि वंशमे जे डिबिया जराबऽ वाला कोइ नहि छलैया एकटा वंशमे कोइ बच्चा एलैया बेटेके जनमल छै ने आँय? जाथिन गार्जियन छथिन दवाइ दर जते भेलै दवाइ उवाइ सबटा ला कऽ देथिन अच्छा काना नहि कनिया काना नहि सुन आब धूमधामसँ जे छै ने सब चीज बिसरि कऽ हँ छठिके तैयारी करऽ धूमधामसँ पूरा गौआँके भोज करबै आ ई मोनमे मैल नहि राखब जा जा भीतर जा घरमे जा देख लेलियै सब्सक्राइबर बाबू जे कोन कते बड़ा जे से घटना घटलै जे कोन लोभसँ जे छै से हम कहलियै जे अपना सैयाके बियाह कऽ दै छियै आ ओहिसँ जे वंश आगे बढ़तै बाल बच्चा हेतै आ पैसा दऽ कऽ जे छै ओकरा लोभी दऽ कऽ हम भगा देबै लेकिन एना नहि भेलै अगर बहुत माँके जे छै बाल बच्चा नहि होइ छै एहन रहतै तऽ बहुत धन दौलत दऽ कऽ आओर ओकरा बच्चा हासिल कऽ लेतै ओकरा माँके एतऽ भगा देतै एहन कखनो नहि होइ छै अगर विवाह कऽ कऽ अयलै तऽ सौतीन रहै या किछु भी ओकरा अधिकार छै ओकरा माँके जे छै से ममतासँ अहाँ छीन नहि सकै छियै दौलतसँ दऽ कऽ अहाँ खरीद नहि सकै छियै तऽ जे गलती हम करै लए जा रहल छलियै से अहाँ सबके दर्शक बन्धु हाथ जोड़ि कऽ कहै छी एहन गलती कखनो नहि करब।